स्वर्गीय गजेंद्र नारायण सिंहक जन्म विक्रम संवत 1985 साल में रामनवमी के दिन सप्तरी के कोइलाडी बरसाइन के राजपूत परिवार में भेल छल। छोटे सँ राजनीति में लागल ओ नेपालक राणा विरोधी आंदोलन के सफल कर बीचे में पढ़ाई छोड़ि कऽ कांग्रेस पार्टी के संपर्क में गेल छलथि। 2007 साल सँ 2033 साल धरि कांग्रेसे में सक्रिय रहि सप्तरी जिला के अध्यक्ष समेत बनल सिंहक राजनीति प्रति के लगाव आ प्रजातंत्र स्थापना के अभिलाषे के कारण कांग्रेस शुरू में हुनका 2034 में पार्टी के पूर्वांचल संयोजक बनौने छल। एकर बाद हुनक राजनीतिक भेंटघाट आ सक्रियता आओर बढ़य लागल। 2036 मे बहुदलक पक्ष मे ओ खुलि कऽ प्रचार प्रसार केने छलथि। एकर बाद किछु कांग्रेसी नेता सब हुनक डाह सेहो करय लागल। बाद मे तऽ हुनका पार्टी सँ बेवास्ता कयल गेल, जाहि सँ ओ 2040 साल मे नेपाल सद्भावना परिषद गठन कऽ अपन राजनीतिक सक्रियता के कायम राखबाक प्रयास केलनि। 2033 मे तत्कालीन पंचायती व्यवस्था मे राष्ट्रीय प्रजातंत्र सदस्य के निर्वाचन होइत काल उम्मीदवारी देने छलथि। ओहि समय मे सप्तरी के जनता सिंह के अत्यधिक मत सँ विजय बनौने छल। 2046 साल मे जनआंदोलन सफल भेल आ देश मे बहुदलीय व्यवस्था आयल। एकर बाद 2047 साल बैशाख 3 गते अपन नेतृत्व मे रहल नेपाल सद्भावना परिषद के नेपाल सद्भावना पार्टी के रूप मे परिणत केलनि। एकर बाद भेल चुनाव मे सेहो ओ विजय हासिल केलनि। 2048 आ 51 मे भेल प्रतिनिधि सभा के चुनाव मे सप्तरी क्षेत्र नंबर 3 सँ निर्वाचित भेल छलथि। हुनका मधेशवादक प्रवर्तक के रूप मे सेहो चिन्हल जाइ छै। मधेश मे रहल नागरिकता समस्या, भाषिक आ सांस्कृतिक समस्या, जनसंख्या के आधार मे आरक्षण के संवैधानिक व्यवस्था, संघीयता, संविधान सभा सहितक मांग जोर-शोर सँ उठौला सँ हुनका मधेशक राजनेता आ मसीहा सेहो कहल जाइ छै। काठमांडू आ संसद मे धोती कुर्ता आ हिंदी भाषा के स्थापित करबाक काज मे सेहो हुनक महत्वपूर्ण योगदान रहल छै। संघर्षक क्रम मे हुनका ऊपर कतेको बेर लाठी समेत प्रहार भेल छल। नेता सिंह बेर-बेर आपूर्ति तथा उद्योग वाणिज्य मंत्री आ स्थानीय विकास मंत्री समेत बनल छलथि। पार्टी मे टूट-फूट। 2040 साल मे गजेंद्र नारायण सिंह नेपाल सद्भावना परिषद गठन केने छलथि। बहुदलीय व्यवस्था अयला बाद सिंह सद्भावना पार्टी के नाम बदलि कऽ नेपाल सद्भावना पार्टी के रूप में 2047 साल बैशाख 3 गते निर्वाचन आयोग में दल दर्ता करौने छलथि। एकर 2 वर्ष भीतर पार्टी में टूटफूट शुरू भऽ गेल छल। संग संगे पार्टी के मजबूत बनेबाक अभियान में लागल सिंहक संगी राम जन्म तिवारी 2049 साल में नेसपा आर नामक पार्टी बना कऽ अलग भेल छलथि। अतबे नहि 2051 साल में रामेश्वर राय यादव अपन नेतृत्व में हृदय त्रिपाठी आ राजेंद्र महतो के साथ में लऽ कऽ नेपाल समाजवादी जनता दल नामक पार्टी स्थापना कयने छलथि। टूट फूट सँ मधेशक हित नहि हेबाक निष्कर्ष में पहुंचल नेसपा आर आ नेपाल समाजवादी जनता दल फेर किछु समय बाद नेसपा में मिलल छल। नेसपा के एकताबद्ध बना कऽ सिंह आगा बढ़ि रहल छलथि। मुदा हुनक निधन भेला लगले पार्टी विनाशक बाट में चलि गेल। 2059 साल चैत 12 गते नेसपा आनंदी देवी आ नेसपा बद्री मंडल अलग अलग पार्टी बनल। निसंतान रहल सिंहक अवसान बाद हुनक धर्मपत्नी आनंदी देवी सिंह पार्टी विभाजन आ खींचातानी के क्रम में अपहरण में समेत पड़ल छलथि। कहियो भैरहवा त कहियो पटना त कहियो आओर विभिन्न ठाम में हुनका अपहरण कऽ कऽ राखल गेल छल। सिंहक श्रीमती के अंतिम समय में सप्तरी के सेवा आश्रम में निधन भेल छल। मधेश राजनीति के केंद्र बिंदु बना कऽ 2062-63 में भेल मधेश आंदोलन पश्चात सद्भावना पार्टी 8 टुकड़ा भेल छल। अखन सद्भावना नामधारी एक दूटा पार्टी अस्तित्व में रहल पर राजनीति में एहि दलक प्रभाव प्रायः शून्य छै। दोसर दिस सद्भावना नामधारी मुख्य पार्टी सब राजेंद्र महतो नेतृत्व के सद्भावना पार्टी आ अनिल झा नेतृत्व के संघीय सद्भावना पार्टी सहित आओर 4 दल संग मिल कऽ राष्ट्रीय जनता पार्टी बनल छै। सिंहक सम्मान में कमी। स्वर्गीय सिंह मधेशक राजनेता छलथि, मुदा हुनका एखनो ओतेक सम्मान नहि भेटल छै। राज्य के बात मात्र नहि कऽ मधेश केन्द्रीय दल सब समेत हुनक नाम धीरे धीरे बिरसऽ लागल छै। ओना किछु सम्मान तऽ हुनका अवश्य भेटल छै। हुनक नामे राज्य हुलाक टिकट प्रकाशित कयने छै। गजेन्द्र नारायण सिंह अंचल अस्पताल, गजेन्द्र नारायण सिंह औद्योगिक क्षेत्र, गजेन्द्र चौक सहितक प्रतिष्ठान आ सार्वजनिक स्थलक नाम हुनक नाम पर राखल गेल छै। गज्जू बाबू के नाम सँ चर्चित स्वर्गीय सिंह मधेशी संग विभेद अंत्य करबाक लेल महत्वपूर्ण आधार तैयार केने छलथि। 5 दशक लंबा राजनीतिक यात्रा मे मधेशक आर्थिक, सामाजिक आ राजनीतिक मुद्दा के राष्ट्रीय मूलधार मे आनऽ मे ओ सफल भेल छलथि। सादा जीवन उच्च विचारक सिंह कतेको बेर मंत्री बनितो कहियो विवाद मे नहि पड़लनि। ओ हर समय मधेशक समस्या के मूलधार मे आनि कऽ ओहि मार्फत मधेशी के न्याय दिवाबऽ प्रतिबद्ध रहल छलथि। स्वर्गीय सिंहक त्याग आ निस्वार्थ भावना सभक लेल अनुकरणीय बनबाक चाही। अप्पन टेलीविजनक लेल अजय साह शिवाली।